हमोगी मिलल हमारा तीना फुटिया, लोग सब कहै है कन एकरा भुटिया। हमोगी मिलल हमारा तीना फुटिया, एकरा कहै है कन एकरा भुटिया। हो एकर सुनबै नहि बात, एकर टूटल छै दाँत। हो एकर सुनबै नहि बात, एकर टूटल छै दाँत। अरे देखै में लागै छै भुट्टी, एकरा टूटल छै दाँत के खुट्टी। हो देखै में लागै छै कई भुट्टी, एकर टूटल छै दाँत के खुट्टी। गे धोछिया, एगो लागल तऽ पेतब ना, एकटा तू भुटिया छक, दोसर जे कल पर तू दाँत तोड़बा लेले हन। हम्म? तऽ तोरे गाँव में ना टूटि गेलौ कि हमरा गाँव में टूटि गेलौ? तें दुआरे तो हम नहीं रखबौ। चल चल, तोरा हम फेरा दै छौ का। किया ना फेरा दे? हम एहन मौगी के नहीं राखब डा टूटिया के। आय कहै ना छै कन आगू पर चले जाइ छै तऽ ओकरा घुमा दै छै ने, कथी छियै? हर गांव के लोग सब हमरा दूसैत रहैया, हंसैत रहैया, कह रे घरमा केहन बहू कऽ लेला, भुटिया बहू कऽ लेला तू। आय आ दोसर दांत टूटल हौ का। हाँ, लोग सब ताना पर ताना हमरा मारि रहल हन। भरि गाँव के लोक ना हबो रखने। तें दुआरे, तें दुआरे अहाँके अपना घर पर हम नहीं राखब। हाँ। जाइ छी फेरा दै छी का, भाई के देहरी निपैत रहबा वहाँ। अच्छा, कोई बात नहीं, चला। जाओ लहिरा, चल। हाँ। चल। चला ना फेरावे ला। धोछिया कहीं के गे। लेट भऽ गेलै। हमर घरवला जे एथिन तऽ कहथिन जे एखन तक जे खाना नहि अहाँ बनेलहुँ हँ। जल्दी जल्दी बर्तन बासन माजि लै छियै, तरकारी आर काटि लेलियै, मसाला आर पीसि लेलियै, झट सोहारी आ तरकारी बना दै छियै, किया तऽ हुनका केलाके तरकारी बड्ड पसन्द छनि हमरा घरवलाके। बाप रे, हमर ननदि जे रहए एकटा कोनो मन पसन्दके खाना नहि हमरा बनेने होइ छलए, लेकिन धछिया ननदि गेलै ससुरारि, आब हमरा कोनो चीजके टेंशन ओतेक नहि रहैए। केनाहु कऽ जे छै से आब चैनसँ रहै छी। खाइ छी आ नहि खाइ छी, दुनू प्राणी चैनके नींदसँ जे छै से सुतै छी। नहि तऽ जेन्ने जाउ तेन्ने सब कहै कि ये ललमुनिया एँ ननदि हरदम जे छै से काम करैत रहैए, अहाँके जे छै से नहि एको रत्ती केहनो लगैए। ननदि अखनी चलि जायत ससुरारि तऽ भूखे मरि जेबै। आब देखू ने जनमल बा डाही सब मौगी सब आ टटीबा मुड़ी मचरा मरद सब, जे हमरा खाना पीना खाइ छियै कि नहि खाइ छियै, कि रहै छियै कि नहि रहै छियै, सबके आगि बाउल पड़ैत रहै छलै। दाइ जे दाइ। कहाँ गेलियै? हाँ हाँ हाँ। भऽ गेलै खाना पीना? नहि, आटा सानि कऽ राखि देलियै हन, तरकारी काटि कऽ राखि देलियै। आब झट सना कहलियै कि जे अहाँके गरमे गरम नहि पसन्द होइए। हाँ हाँ। हाँ। से तऽ खाना ठंडा जाए तऽ हमरा नीके नहि लगै है, बुझलियै? कहलहुँ कि हाँ। आज कथिया से केला के अनलियै रहे ने खरीद कऽ, इएह कहलियै केला के तरकारी आ सोहारी अहाँके बड नीक लगैए। तरकारी हमरा नहि नीक लगै है, तऽ कथी? केला के तोड़ि कऽ आ तकर बाद झोरिया के बनायब, ओ हमरा नीक लगै है। एगो हमरा से आ हम अहाँके एगो बहू। हाँ। तऽ किया नहि छै से अहाँ झुरिया खाउ कि तरुआ भरुआ, अहाँ जे कहबै से झट सन अहाँके घरवाली तैयारी कऽ कऽ दऽ देत। लेकिन एक बात पता है? हाँ, बताउ ने। टेंशन बुझियौ हमेशा हमेशा के लिए खत्म भऽ गेल। से केना? भुटिया बहिन के जे बियाह कऽ देलियै, गाँव घर के लोक सब की कहै छलै, जकरा बियाहे नहि होतै ओकरा बियाहे नहि होतै, ओकरा सियाए नहि होतै। आ देखियौ 5 हाथ लम्बा मर्दाबा भेट गेलै। आँय की दाय गे दाय यौ। हाँ। आब तऽ हम इएह कहै छी, देख पड़ोसिन जे छै से जड़ि मोड़ै छै। हाँ। जे कोइ नहि केलकै से अहाँ अपना बहिन के बियाह कहि देलियै। कऽ देलियै आ सबके आँखि के बीच में टा देलियै। तऽ? आब गाँव घर के लोक सब नहि ने कहतै कि मंगला बहिन के बियाह नहि भेलै। आँय? हाँ। भुटियो छलै बौनियो छलै, तऽ की देखी 5 हाथ लड़का कऽ देलियै। तऽ? अपने भले हाइट के छोटे, लेकिन लड़का तऽ 5 हाथ के नेमहनमा। गे ने उ जे छलै उ ओतऽ नारायणपुर वाली, हाँ। से हमरा काल्हि खुना घेर कऽ कहै छलै, आइये ललमुनिया केना के ओते सुन्दर जे छै से अहाँके ननदोसि भेट गेलियै, ननदि के बियाह कऽ लेलियै ये। किया नहि कहलियै नसीब अपना अपना, बुझलियै? जे ननदि छोट आ ननदोसि जे छै से 5 हाथ के केना भेटल? कोइ बात नहि, केनाहितो ससुरारि बैस जाय, सिया ओकरा राखि ली की दुनू इएह गोटा, तऽ कहै हाँ, छियै। हंसी खुशी से रहो। हम तऽ दाता दिनकर से अँचरा उठा कऽ कहै छियै, हो दाता दिनकर, हमर साउस ससुर मरि गेलखिन, कोइ नहि हमरा हंसे दूसे जे भाय भौजाइ एहन कऽ देलकै आ नहि बसै छै। अच्छा ठीक है, निया, हम थाकल छी। की कहै छी, सिमटी के बोरा उठाबैत उठाबैत डाँड़ पीठी हमरा दुखा की जाइए। करबै, गरीब के जीवन इएह छै। ओने घुसि कऽ। कनि हम पड़ै छी, कनि देह हमरा दबा दिअ। गे माय गे माय, आइयो आँय। अहाँ हमर एगो घर वाला, हम अहाँके नहि दबेबै तऽ हम केकरा दबेबै? आँय? से बात ठीके कहै छी। देखियौ तऽ कतेक अहाँ जे छै से थकल रहै छी। कहलहुँ की जा जा भाग अपना भाग। जा जा, कोन गाय जा गौ? जा जा। बेला दिया कहीं के। जा यौ, की भेलै यौ? लिया अपन ओनद के, हम ए नेमहान हाँ दाय जा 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 की भेला की भेला देखी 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 ये जे की बुच्ची भेलो तोरा आय बुच्ची देखियो देखै की छियै भेल ये रे की भेलै भरि रास्ता नेमहान अहाँ पगला गेलै कि सनकि गेलियै हँ आँय? किया हमरा बहिन के भरि रास्ता मारिते एलै हन गरियाबैत रे हम नहि पगले छी अहाँ सब पगला गेली हन अहाँ दुनू से बौजाइ जबरदस्ती में गला में जे फुटला ढोल बान्हि देली आँय? अच्छा लोक सब हमरा गाँव में हंसै है दूसै है रे ढोरबा भोटिया बौ के कहाँ से तू उठा के लऽ एला? बज्जर खसै आगि लगै ऐ यौ पाहुन हमर ननैद एतेक जे छै से देखियौ तऽ शाम सनक एतेक सुन्दर अन्हार घर के इजोत तऽ? रसगुल्ला सनक ननैद आ तब हाँ अहाँके हाँ कथी भेल? रसगुल्ला पैंतोबा है का एक तऽ भुट्टी है आ दोसर जे है कल पर जाके कहाँ के तऽ दांत तोड़वा लेल कहन गे मिया गे मिया आँय? देखो ये दोनों दांत टूटल है ये पूरा दैया गे दैया यौ सही दांत है एना करू तो ये पूरा मैया गे मैया है बज्जर खस मेहमान में मारने हाँ हेतै हम सबटा किरदानी एकरे हते हाँ। अरे कल पर जे हैंडल छूट गेलै दांत तोड़वा लेल ओते पर मुँहे भरे खत कल पर ओकरा किया जाय देलियै आइ एकरा पानि किया हम देलियै? भर के आनि के किया भर के देतै रे हम काम काज पर जाइ छै का मजदूर मजदूरी करै ला घर एकटा पर नौकर इएह रहै। लगा दियौ ओनाहिते ने एते रुपया दऽ के दान दहेज दऽ के हम अपना बहिन के बियाह केलियै आँय? ओ, कहलकै जते के लॉठी न ओते के हम अहाँके कहलहुँ रे आँय? ओना के जे यौ पाहुन नहि जब तक नौकर लगेबै तऽ अहाँ अपने जे छै से ड्राम से खरीद लिअ बाल्टीन चारि गो खरीद लिअ आ पानि भरि कऽ राखि दिअ तब काम काम करै लए हम एते बड़का आफत के अपना माथा पर नहीं राखब राखो ननद के दोसरा बियाह कर देबै हम एका नहीं राखब हम जा जा एना केना रखबै एना केना रखबै बढ़ाइ बाबू। ई कथी भऽ गेलै कथी है ई? आँय? अहाँ हमरा ननैद के शादी कहै बियाह छियै कोनो नहि गुड्डा राखबै। गुड्डी के खेल नहि छै जे खेल लिया फेंक देली आँय? एकरा औनी बौनी कहै छै फला कहै छै आइ बुझै अरे छै यौ। पेड़ में जे फल फड़ै है तऽ पाँच गो आम नीक रहै है तऽ दू चारि टा बोंगरिये भऽ जाइ तऽ ओकरा लोक आमे कहै छै ने कि ओकरा गुठली थोड़ी कहै छै यौ गांव घर के लोग सब ताना मारे है ताना मारै छै तऽ ओकरा कहियौ जे एक चुटकी सिंदूर के क्या जानेगे धराई बाबू अहाँ हाँ हैं? ओतुका लोग सब गांव घर के जे है कोन कोन प्या मारे है से गौर से सुनियो हाँ कहियौ बोलू की कहै छियै सुनाउ हो मोगी मिलल हमारा तीना फुटिया एकरा लोक सब कहै छै का भुटिया हो एकर सुनै नहि बात एकर टूटल छै दाँत एकर सुनबै नहि बात एकर टूटल छै दाँत देखैले मे लागै छै का भुट्टी एकरा टूटल छै दाँत के खुट्टी रे 10 टा प्या लागल है भरि गाँव के लोक हमरा दोछी दोछी केलक हन भरि गाँव के लोक अहाँके किया कर दूर छी दूर छी एकरा 10 टा प्या लागल तऽ अहाँ ना झाँपि के रखबै आँय हम नहि करबै तब की? आँय, एकरा लम्बाई हम ही कऽ दियै लम्बाई दाँत हम ही जोड़बा दियै अयो पाहुन कहै छै घर फूटे आ गमार लूटे आँय? कल पर पिछड़ि गेलै दाँते तोड़ि गेलै तेकर इलाज बाटी अहाँ कऽ देतै तऽ ई भरि रास्ता घिनबैत एलियै हँ चलू बुझि गेलै मेहमान के ज्यादे दिन देखू। भऽ गेल छलै तैं तो भेंट मुलाकात कर ला, खाना बना खाना दियौ हाँ, बना, खाना पीना के बात नहीं है देखियौ भुट्टी छलै तऽ ठीक है हम बात के महसूस कऽ लेलहुँ हाँ लेकिन दाँत टूटि गेलै आब दाँतमे हमरा जे निजे लगाए पड़तै का पत्थर के आ कते रुपया में वैसे अहाँके पता होइके चाही अरे केतबो के आबै लगा देबै कथी दुइये टा दाँत नहि टूटल कोनो सबटा दाँत थोड़ी टूटलै हन तऽ आब जे दाँत लगाए के पाइ दियौ तकर बाद हम लऽ जेब अहाँके हे, बहिन। देखियौ, देखियौ, सुनू देखै सुनू छियै। मेहमान आँय? अहाँ जे छै छेहा खस्सी के मीट खाउ हम्म। मुर्गा खाउ हाँ आँय तऽ मखान के खीर खाउ हाँ। जे कहबै से खाउ रौ एकदम जे रौ बमरी के जे छै से एकदम खाउ सही। अरे रौ खियैयो मोमरी खियैयो चाहे मुर्गा खियैयो चाहे रांग खिलैयो अब एकर दांत पिनगी छोड़े वाला नहीं है लेकिन ई दांत के जे छै अहीं के जे छै से पत्थर के होय आ जई के होय सब अहाँ के लगबऽ हम तऽ कहै छै कोनो बरही से दूटा जे है ने लकड़ी ठोकि देबै दाँत में भऽ गेलै हाँ, हाँ, झूठो के ओहो, आम हाँ, हम लोग हाँ, पीने छी हैं कोनो दाँते ना होय खेबे करतै ना ओ अगला दाँत से कोन काम है चौ से लोक भात ये रोटी तो चलाबै बरही छै ठोकतै तऽ जे लकड़िए के ना कुछो ठोक देतै हाँ। आ उ घूम धरे तऽ सहि जेतै फेरो ताहि दुआरे हम चाहै छी ओरिजिनल होय होय के चाही हाय पत्थर हाय वाला दाँत। ओरिजिनल अथी वाला में नहीं धरे छै जामुन के लकड़ी रहे छै ओहिमे नहीं पकड़े छै घुन आ नहीं होतै तऽ लोहार तऽ चलि जाओ लोहा के दाँत हाँ, लगा हाँ, दो उ सब तऽ और सक्कत बच सबसे जाओ बढ़िया सबसे यौ, बढ़िया अधला यारो देखे में लगतै का आय बहू के कहीं लगलिए उ जामुन के चौखट लगतै केबाई लगतै ओहिमे नाथ में तऽ की करियै ओकरा फेंक दियै हम कथी करियै हैं अहाँ राखू अपना लग में लग में राखू हाय फेर हिरिंग बिरिंग ज्यादा नहीं करू एकरा लऽ जाओ जेनाहिते लेते तेनाहिते लऽ जाओ नहीं तऽ एली हन तऽ प्यार से बैसू आओ अरे हम बैसब कथी अहाँके खाना खाइ छै आ आओ बुच्ची चल ऊपर चल खाना पीना खाओ आराम करू ऊपर चल। आ तकर बाद बिहाने हाथ चलि जाओ साला बुझलियै हे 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 कम से कम 50,000 रुपया मदद कऽ दियौ। जकरा दांत हम लगवा देबै बढ़िया वाला बुझलियै। देखियौ पत्थर तऽ ई बात कहियौ ने जे हमरा पैसा के कमी भऽ गेल, पैसा के कमी भऽ गेल ताहि दुआरे ली हन। ऐं यौ, अहाँके दिमाग घसकि गेल हन जे अहाँ कहै छियै 50,000 रुपैआ जे मांगि रहल यऽ बहिनोइ, तऽ कहै छियै जे ठीक छै, सकारि रहल छै। किया अरे सकारि तऽ छै? की करबै, कम से कम ओ जे भुतिया जे छै कन, तऽ ओकरासँ तऽ छुटकारा भेटतौ ने। आँय, आ नहि रखतै तऽ ओकरा की करबी? दोसर सएह करबिही? ओ तऽ केना केना कऽ कऽ ओकर बियाह शादी केलियै हन। माथा खराब यऽ अहाँके। आइ 50,000 मांगैया, काल्हि फेर मोन तसकि जेतै तऽ फेर 1 लाख मांगत, फेर 2 लाख मांगत, 1.5 लाख तऽ देबै अहाँ लऽ कऽ। एक काम करू, अहाँ दिमाग लगा कऽ सोचू, नहि हेतै तऽ थाना फोन करू, आ जब अयतै पुलिस ओकरा अरेस्ट कऽ कऽ लऽ जेतै, 4 डंटा मांगतै, तकर बादे मन बढ़ू सब निकलि जेतै। से बात तऽ ठीके कहै छी, से बात तऽ ठीके कहै छी। अहाँ मरद छी कि बरद छी? अहाँके दिमाग नामके चीज नहि यऽ। रुकू, हम पुलिसे के फोन कऽ दै दाइ छी गे दाइ, चुपके से, तकर ई बाद। बज्जर खसै छै, कते कीड़ो उड़ै छै। हेलो हेलो। हाँ हेलो, महिला थाना बोल रहे हैं? हाँ हाँ। काहे कि हम मंगलपुर से बोल रहे हैं। हाँ बोलो, क्या परेशानी है? बोले कि हम अपने बहन को शादी किए थे। अच्छा। आ दहेज के कारण जो है ना, हाँ, मेरा बहनों इसको घर पर छोड़ने आया है, कह रहा है कि हम नहीं रखेंगे, जितना हो जल्दी हो उतना जल्दी आइए था। अच्छा अच्छा, कौन सा गाँव वाला बोला था? मंगलपुर। मंगलपुर से मंगल बोल रहा है? जी जी। अच्छा टेंशन मत लो, हम यूं आ रहे हैं। ठीक है ठीक है। की कहलक? आबै छै आबै छै आबै छै। साला साहेब। हाँ नेभान। अरे कथी के बात गुंदुर गुंदुर पाल छी दुनू प्राणी? नहि, कुछो कहली- के गुंदू ना। पाइ दिए ना, हम लऽ कऽ जेबै। पाइ हमरा पास नहि छै। हाँ, नहीं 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 नहीं, पैसा नहीं छै? हाँ छै छै छै। नहि छै तऽ हमरा दए दिअ। जा। दए दिअ, रखो बहिन के। मेहमान आ सुनू, मेन बात ई है कि 85,000 रुपया हाँ। देथिन ने। हाँ, 85। 1 लाख हम देबै हाँ, हिनका, बस, 1 बस, लाख। बस, बस। 1 लाख रुपया देबै। हाँ, देखियौ, ओ एटीएम देखियौ। में से छोड़ा के कर कर हुआ, हाँ, कर, कर, कते कर। दयालु छियै अहाँ साला सब, कते दयालु छियै। देखियौ, 2 गो ने 4 गो, एगो हमरा बहिन है, एगो हमरा बहिनोई है, तऽ अहाँके नहि देबै तऽ केकरा देबै? बुझियौ बुझियौ, लेकिन बड़ हाँ, नीक विचार है हमरा अहाँके। ननद के ठीक से रखथिन। हाँ। ई 2 दिन पर दौड़ा कुछ कर नहि देबै कोनो चीज के। यहाँ करा जे बेचारी के सोम के जे अंडा दै छै का, हाँ, आ की कहै छै अहाँके मंगल के जे है अहाँके पनीर, हाँ, ओहिके बाद बुध के जे है खस्सी के मांस, हाँ, ओहिके बाद बृहस्पति के खस्सी के पचौनी। बुझियौ। ई सब अहाँ खुबै छियै। किधर गया किधर गया? केने से जा, फोन जा, किया जा। था हमको? हाँ? हाँ हाँ हाँ, गोर मैडम। गोर लागै छै। प्रणाम। जय हिंद जय हिंद। मैडम इधर कोई नहीं दारू पीता है, बुझे? ए चोट्टा, दारू के अथी में नहीं आया है। बैठू मेहमान, तुम बैठो। बैठू बैठू। दारू बैठो, वाला बैठो, हम मैडम बोलेगा हो जाए तुमको। ना। इहे सब मुझे हाँ, ई सब बात। ई हमर देखै छियै बहिन दाइ, ओकरा छोटकी के बचा, ई हमर बहिन है भुटिया। आप तो जानबे करते हैं कि 5 उंगली 5 एक रंग नहीं है। नहीं, ये बड़ा है सबसे, उससे छोटा है, उससे ये है, सबसे छोटा ये है, इससे भी छोटा ये है। अब देखिए इसी तरह मेरा बहन ई छोटी हो मेरा- गई, देख। इसको शादी ब्याह कर दिए, ई ननद आ करीब छियै हमर। दांत टूट गया कॉल पर, देख रहे हैं, तई के कारण जो है मेरी बहन को घुमाने के लिए आई है। हैं? कौन आया है? वही आया है, इसको पकड़ा, पैसा मांग रहा है ऊपर से बोला 1 लाख रुपया। 50,000 रुपया लाओ, 1 लाख रुपया लाओ तभी हम ले जाएंगे ननद। हाँ। ऐसा बोल रहा है? हाँ, आप समझिए मैडम, जो शादी ऐसा ही करेगा, छोड़ेगा, बोलेगा फिर बार बार आकर पैसा के तू काहे देगा? तू काहे पैसा देगा? अरे शादी वो चोट्टा किया है तो ना रखेगा इसको। उसको लेकर जाइए, किसी ऐसा तरह जेल दफा में, हाँ। लगाइए जो भाई, बस। साइड हो जा। हाँ। ए चोट्टा, इधर देखिए इधर क्या हुआ? मेहमान इधर आथी। अरे हम मेहमान है, छोटा काहे कर रहे हैं? अरे इधर आओ ना, तुम मेहमान इसके घर का होगा, चोट्टा कहीं का। जा, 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 जा। अरे मैडम आप हमको क्यों मार रही हैं, क्यों मार रही हैं? हाँ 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 हाँ। आई यहाँ पर क्या करने तू आया है बता? देखिए मैं इसके बहन को फिराने के लिए आया था। सुनै छियै, सुनै छियै। हाँ। अरे कोई किराना दुकान का आलू है कि प्याज है, चोट्टा अगर जो सर गया तो उसको वापसी करने आ रहा है तू। देखिए वापसी नहीं करने के लिए आए, दांत जो टूट गया है ना तो खराब लगता है। अच्छा, वो दांत लगवाने का पैसा लेने के लिए आए थे। सही बात सही बात। जब तक उसका दांत अगर अच्छा था तब तक तुम्हारा बीवी थी। जी जी जी। अभी अगर उसका दांत खराब हो मैडम, गया, बस, तो बस, भाई बस, के पास लौटाने हाँ, आया था। इसको ले जाइए, ज्यादा टाइम नहीं लगे, इसको ले जाइए पकड़ के। जा जा जा। जा, तो ये क्या बोल रहे हैं आप? तो बोल रहे हैं पैसा देंगे आप। पैसा नहीं, आपको जेल के अंदर पैसा देंगे। हाँ। ओ जेल के अंदर पैसा दीजिएगा। पैसा देंगे, वही तो पैसा का बात बोले थे हम। पूछिए, बहुत बड़ा धोखेबाज ले है। जाइए। 1 लाख नहीं, ले जाइए, 2 लाख। हाँ। ता कहीं का। ले जाओ खींच के। हम जो बोल रहे हैं सुनो, तुम्हारे ऊपर ना दहेज प्रथा का केस हुआ है। हाँ, दहेज प्रथा के केस? हाँ। हाँ, कौन किया कौन किया? कौन किया रे तुम्हारा? वो कौन लगेगा? वही किया। हम के लिए है, हम ये हम मेरा फोन पर साला के लिए। लगेगा, ये मेरा सोहनी लगेगा। हाँ, वही हम दोनों प्राणी क्योंकि शादी एक बार होता है, लेन then एक बार होता है, दोबारा नहीं होता है। साला साहब केस वापस कर लीजिए। एके साथ पर केस वापस करो जे हमरा बहिन के लऽ जा फेर से तऽ। हाँ हाँ, हम लो जाओ, लऽ लो जेबै? जाओ हम। लेकिन आप कहियो नहीं ने पैसा मांगबे? नहीं कहियो नहीं, एको निया नहीं मानबै। कहियो हमरा ननद के लऽ कऽ जब हमर घर वाला नहीं, जेतै नहीं, जागरी करेला तभी आबऽ देबै। अरे बोखारो लगते तो बोखारो के पैसा यहाँ से न मंगबै, हम सबटा गोटिया के हम देखो देबै। अगर इसको ले जा रहे हो ना तो अच्छा से रखोगे, ठीक है? इसका ख्याल रखोगे इसका। जी। जल्दी ले जाओ, नहीं तो बंद कऽ देब। लऽ जाओ। आब आले ऊँट लऽ। पहाड़ के केस नीचा। केस वापस हमरा लग जाओ ना। चलो जाओ। चलो जाओ। चलो। आइ के बाद नहीं ना हमरा बहिन के मारबै पिटबै। ठीक है, कहली कि रात में रहे दीती खा पी कर। जाओ ही छै, जाओ जाओ, हमरा अपने घर के दिक्कत है। लिअ कनी एहिमे चूड़ा छै। हाँ। आब खाली हमरा केना ननद जेतै? जाओ। जाथिन आ ओने जे छै से अपन। रात का टेम्पू नहीं। देखो आज के बाद मत लाना इसको घुरा के, नहीं तो फिर नहीं, पहुंच जाओ, जाएंगे जाओ, ना। बहुत बहुत मैडम, बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। अगर अहाँ नहीं एतियै तऽ ओ डर से बुझियौ लइए नहीं जैते। अहाँ एलियै समय समय पर, सही समय पर, तऽ बुझियौ सुनो चलि ना। गेलियै। हाँ। देखो मेरा सिया घर में था, हम्म। ठीक है? हम उसको बोला खाना बनाओ और हम आ रहा है ड्यूटी करके। अच्छा, ठीक है मैडम। इतना दूर आया था, 100 रुपया दे दो ना हमको तेल के पैसा। पठा देंगे, पठा देंगे। हाँ ठीक छै, जइया, ठीक छै। जइया। जाओ जाओ, बहुत बहुत धन्यवाद। हे भगवान, देखलिए दर्शक बंधु सब केना जे छै हमर ननदोस लऽ कऽ ननद के अयलै। तऽ जे गलती हमर ननद ननदोस केलकै से अहाँ सब कखनो नहि करब। तऽ जहिना ओकरा पुलिस जे छै से दलके डंटा तऽ केहन बकबकाए लगलै, गिरगिट रङ्ग बदलि गेलै, तऽ तहिना अहाँ सब एहन गलती कखनो नहि करब।